प्रणाम दर्शक बंधु, हम बीना श्री दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल में अहाँ सबके स्वागत करै छी। जे कि आइ हमसब शूट करै लए जतऽ पर आयल छी ओतऽ पर देख लियौ कते दर्शक बंधु सब छथिन, जतेक सब्सक्राइबर सब छथिन सब गोटा छथिन। और आइ जे छै सीन कुछ हटि के ही बनि रहल है, बहुत ही दर्दनाक खतरनाक ही सीन बनि रहल है। साथ में सब गोटा छथिन, देख लियौ कैमरामैन बनकुआ जी, बनकुआ जी अखन जे छै सब गोटा के सीन बाय सीन चलि रहल है। तऽ अखन कैमरामैन बनल छथिन बनकुआ जी। और झुमरी तलैया कतऽ गेलखिन? झुमरी विधवा के, विधवा के रोल लेने या झुमरी तलैया जी के जे छै अखन सीन बहुत ही दर्दनाक छै, कियाकि एकरा पर जे छै पूरे गांव समाज के देख रहलियै हन सब गोटा मिलकर इनकर पति मरि गेलै हन आ ओकरा जे छै गाँव से पूरा एकदम बाहर कयल जाइ छै। जेकि अखन गाँव घरमे ज्यादातर देखै छै कि एक अबला पर कते अत्याचार होइ छै, तऽ ताहि तरीका के जे विधवा छै के दर्द ठीक छै ना। एहि वीडियो में अथी एहि वीडियो के नाम रहल। अहाँ सबके ई ब्लॉगिंग में तऽ पूरा नहि खोल के बतायब, लेकिन अहाँ सब दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल छै ओहि पर जाउ और ई पूरा फुल वीडियो अहाँके देखे के मिलत। तऽ अहाँ सब जे है से प्यार दुलार दियौ, आशीर्वाद दियौ, ताहि तभे जे है से कोई भी चैनल बस अहाँ सबके प्यार दुलार और सपोर्ट के ही काम छै जे अहाँ सब ढेर सारा बरसाबैत रहू। और देख लियौ कतेक सब्सक्राइबर सब छथिन, दीदी सब छथिन, माय बहिन चाची मामी सब गोटा सब छथिन और सब गोटा जे छै ई देख लियौ। आब हम जे है से सबसे पूछे ला चाहै छियै दर्शक बंधु सबसे, ई विधवा के, विधवा के रोल लेने छै, केहन एकर लगैया रोल? झुमरी तलैया के रोल केहन लागल? सीन लेलकै, केहन लागल अहाँ सबके? बड़ी नीक लागल। विधवा औरत के रोल केहन लागल? बढ़िया लागल। बढ़िया लागल। चलू अहाँ सब किया ओकरा जे है से अत्याचार कऽ रहल छी? अहाँ सब, अहाँके केहन लागल यौ? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। हाँ। एकरा गाँव में नहीं रह देबै नहीं बुझी। चलू एनाहिए छै, ई कहानी छै, ठीक छै। जब विधवा औरत के जे एगो कहानी छै विधवा औरत से जुड़ल, से कहानी हमसब जे है से बने बनाबैके प्रयास कऽ रहल छी। हाँ हाँ, एकर रोल छै जे एगो गाँवके नेता नेताइन टाइपके आदमी होइ छै ने, तऽ महिला शक्ति जकरा कहै छियै, तऽ महिला शक्तिके मेन आदमी छथिन बीना भाभी जी। तऽ वएह आवाज उठाबै छै अबला नारीके लऽ कऽ आओर न्याय दिलाबैके काज करती हन। तऽ देख लियौ की होइ छै वीडियोमे, आगाँ अहाँ सब बनल रहब। तऽ एक इएह प्रकारके चालुए भेलैए, एते ने सब्सक्राइबर सब बढ़ल छथिन, बहुत ही खुशी मिल रहल है इनका सबके बीच वीडियो शूट कऽ कऽ। तऽ अहाँ सबके जे छै बस बनल रहू ब्लॉगमे और नीक नीक वीडियो शूट हेतै से सब अहाँ सबके एहि चैनल पर देखे पड़त। सब गोटा ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद देबै और सब गोटा जे छै एहि तरह देखैत रहू, शूटिंग के भी वीडियो मिलत, एक पर एक कॉमेडी वीडियो मिलत अहाँके, अतबे कहि रहल छी। बस अहाँ सब आशीर्वाद देने रहियौ, देखियौ एक पर एक कॉमेडी वीडियो सब तैयार हेतै। और हमसब तऽ भीड़ गेल छी अपन काज करैके लेल, और हमरा सबके अंदर की कला छै नहि छै ओ हमसब देखाबै लए चाहै छै पूरा। और केहन लागे हमर सबके कलाकारी अहाँ सब कमेंट में जरूर बतेबै ताकि हमरो सबके पता हेतै, या अगर कुछ गलती होइत होतै तऽ ओहो के लिए क्षमा मांगै कियाकि कोई कोई एहन आदमी है जे हमरा सबके कहि रहल छै कि जे है से एकरा सबके एक्टिंग नहि करऽ अबै छै, एक्टिंग नहि करऽ अबै छै। तऽ ताहि दुआरे अहाँ सब चैनल पर सब्सक्राइब कऽ कऽ देखियौ कि हमरा सबके एक्टिंग आओर कहानीमे दम रहै छै कि नहि रहै छै। तऽ वएह दुआरे अहाँ सबके विशेष आग्रह छै कि अहाँ सब जरूर एक बेर देखू, तबे अहाँके पता चलतै। शुरू से अंत तक वीडियो देखबै और तबे दबा पता चलतै दबा वीडियो के में। शेयर करू। हाँ, तबे पता चलतै। तब हाँ, तऽ हिया दीदी से पूछै छी, दीदी वीडियो और देखै छियै? नीक लगैया? तब वीडियो जे नीक लगै है तऽ लाइक कमेंट किया नहि करै छियै? कऽ दै छियै। चलू देखियौ दीदीके वीडियो बड़ नीक लगै छै तऽ लाइक कमेंट सब कुछ कऽ दै छै। चलू इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली। जय मैथिली।